अमितबा रे, अमितबा, अमितबा, अरे बा, 10 बाजि रहल छै, ई छोड़ा अमितबा अखनी तक उठलै नहि बुझाइया। अमित, ए अमित, तू बोल, ई छोड़ा एना किया करै छै? अब छोड़ा के किछो भऽ न गेलै? ए ए अमित, अमित, रे मुड़ी किया रगड़ै छली रे? धू बाबूजी, तू जे छ न। हाँ। की भेलो रौ? हाँ। की भेलो? तोरा और 5 मिनट बर्दाश्त नहीं भेल? से की? आँय? आइ रौ, 10 बजि रहल छै, 10। 10 बजे, 11 बजे, तोरा और 5 मिनट बर्दाश्त नहीं भेल? कते नीक अखन भाई ना दिल के रानी किस्मत के रेखा हम देखे छलहुँ, तोरा से तो हमर खुशी देखल नहीं जाइ छौ, केना बर्दाश्त हेतौ? अखने तोरा जगेबाक जरूरी छल? अखने 10 बजे छलै तऽ कोन बड़का जुलुम भऽ गेलै? आइ रे, तू सपना देखै छली? कहै नहि छै, ओ भी अपना सपनो के रेखा क रो बो। अब तू यहाँ कह, गाम घर आइ में रे, बाप मरे अनहरिया में आ बेटा के नाम पावर हाउस। हम की करबै? तू सब तऽ छह पुरान जमाना के बुढ़वा सुढ़वा, आब हमरा सब तू मॉडर्न युग के छोड़ा मारे के तू बात बुझै नहि छह। गाम घर में कहब, हमरा तुरिया के एकोटा छै कांच कुमार? आइ एकोटा रौ। कांच कुमार बचल छै? कांच कुमार जे तोरा तुरिया के एकोटा नहि बचल छै तऽ गाम में तोरा तुरिया के देखै नहि छी कएटा के नौकरी भेल छै? कोई कोई पुलिस में छै, कोई दरोगा में छै, कोई मा ककरो मास्टरी भेलै, कोई फौजी छै। आइ रे, तोरा बुझल छौ ने, गाम में चारि चारि गो फौजी बनल छै। अच्छा कह, नौकरी नहि तऽ बियाह नहि करा देबहक तू? नौकरी नहि करतौ तू, बियाह नहि करा देबहक? अरे, नौकरी करबी तब ने छोकरी हेतौ। एहिमे कहूँ भेलै नौकरी करबै तब बियाह करा देबहक? कान खोल कऽ सुन लऽ, जे भला से भला। हाँ रौ, बुझलियौ बुझलियौ। जो, माल जाल अखनी तक भूखले मरि रहल छै, जो कुट्टी सानी लगा दही का कनी। हँ, एहन बेटा से बिना बेटे नीक। हँ। हमरो किस्मत में आब एकेटा काज तऽ रहि गेलै, भरि दिन माल के सानी कुटी केनाइ या घर द्वार केनाइ। हे भगवान, हे भोला बाबा, कहिया हमरा दिसन नजर फेरबह? कहिया हमर लगन लगतै? तेकर नहि कोनो छै। सभक हमरा उमरके धियापुता धियापुता भऽ गेलै हन। हे भोला बाबा, चल आब की करबै? आ माले जाले के सानी कुट्टी लगेनाइ छै आओर इएहमे जिन्दगी बीततै, आओर तऽ दोसर कोनो काज राज छै नहि। पास भरि दिन काटै छी हम घास, कह के बीए पास हम काटै छी। ले, आब तोरे सबके सेवा पानीमे जिन्दगी गुजरि रहल छौ, बस आओर छै किछु दुनियामे? तोरे सबके सेवा पानीमे जिन्दगी गुजरि रहल छौ। सबहक संग ई सब कहबर गेल, संगहि के साथी सब कहबर गेल, हमरा ले कनिया जनम नले, हमरा ले कनिया जनम नले। खा ले, खा ले, अब खा ले। तुहूँ सब रुसल छे? विधना विधाता तऽ सब रुसले यऽ, तुहूँ सब रुसल छे। ले, खा ले। तोरे सबके सेवा पानीमे जिन्दगी बीतै। ले, खा ले। बस जाइ छियै हमहूँ बाबूके मनाइए के रहबै। देखै छियै हमर बियाह केना नहि होइ छै, हमर बाबू केना नहि मानै छै। ओह, ओजका न्यूज पेपर छै, कनि खोलि कऽ कनि पढ़ि लै छी, देखै छी की सब समाचारमे आयल छै। मम्मी लग जब, हाँ जा। मधुबनी जिले के झंझारपुर प्रखंड अंतर्गत युवक ने की आत्महत्या। मधुबनी जिले के झंझारपुर प्रखंड के अंतर्गत 25 वर्षीय युवक ने कल शाम देर रात फांसी लगाकर आत्महत्या कर ली। युवक मानसिक तनाव से ग्रस्त था। निरंतर उसकी शादी न होने के वजह से, शादी न होने की वजह से युवक परेशान था और कल ही उसने छत से कूदकर आत्महत्या कर ली। ओह, की करते, करबो की करते। आइ काल्हि के माय बाप सब कते की छै। कक्का हो, अते बौआ। नीक घर पकड़ायल छ। अमित भाईजी के शादी कहाँ ह? रे बुड़बक, जेहने गुरु तेहने चेला। हैं, तोरे सन कयल छै सबटा ई। तऽ की तू विचारै छ? की तोहर विचार छ? की विचार छ तोहर? तू बियाह नहीं करा देबहक? अरे करा देबो पहिले। नहीं करा देबहक? हे, जुग जमाना खराब छै, करा दहक काका। तू नहीं करा देबहक? नहि बुझै छ, आजुको अखबार में छलै किछु लिखल। सब दिन का पेपर में रहै छै, 10 10 टा मरै छै। तू नहीं करा देबहक? अरे करा देबो, करा देबो, कनी धीरज धर। कते धीरज कनी धरे? लिख पढ़, नौकरी कर, तऽ लड़की के कोन अच्छा, के पढ़ पूछै लिख छै? के, पढ़ लिख के की को लेलकै? पढ़ लिख के की को लेलकै? अरे पढ़े अच्छा, लिखे ने सब कुछ होइ छै। हे, तऽ बियाह के बाद पढ़ै छै आइ के डेट में। अरे बियाह से पहिले तऽ पढ़ले नहि होइ छै, आ बियाह के बाद ई अपन जनाना ई संगे कह, रहतै ई कि कह, तू बियाह अथी नौकरी लेतै, तू बियाह नहीं करा देबहक? 1 2 3 टाइम पढ़ि कऽ कहै छियौ, अगिला मास तक हमर बियाह नहीं भेलो। तऽ छोरा भागि जेतौ, जेहन टाइम चलै छै। अरे भागा दही, भागा दही। भागबो नहीं, भागबो नहीं। तब की करबी? तब की कुछ करबी? जबो, कुछ जबो छत पर से। अरे सुसाइड करबी रे? जबो जो कुछ जबो, रे, जो- जो- रे, तू छोड़ रे। रुक, रुक, रुक। नहीं, तू छोड़ रे। नहीं, नहीं, तू सुसाइड नहीं कर रे। नहीं, तू छोड़। देखे नहीं छै, यूट्यूब में दै छै, नहीं, तू सुसाइड करै छै लड़का सब। जा तू छोड़। जा दिन, छोड़। जा। नहीं, छोड़ रे, तू छोड़। जा दिन। नहीं, तू छोड़। हमरो माथा पर से अगर टेंशन हटि जा। समय बड खराब चलै छै हो। छोरा किछु कर लेतौ तब की करबह? अरे करऽ दही, एहन बेटा से बिन बेटे नीक। अरे एकोटा काज धाज नहि करै छै। हम एकरा पाछा कते नहि खर्चा केलिए, पढ़तै लिखतै, नौकरी करतै, लेकिन ई तऽ हरदम आवारागर्दी करैत रहै छै। जा दही, मरऽ दही। जेहन विचार तोरा सबके काका, हमर जे राय छला से कहलियौ। बाबू, हम कुदै छियौ। हे बाबू, हम कुदै छियौ। आ बाबू, हम कुदै छियौ हो। की भेलै रौ? हो बाबू, हम कुद जेबौ। छोरा कहीं, छोरा कहीं छत पर से न कुदै छै रौ? हम कुद जेबौ। हम कुद जेबौ। बियाह करा देबौ, बियाह नहि करा देबौ। और पहिले नौकरी करबी तबे बियाह करेबौ। तू जबही कुदमा तऽ तू कुदि जो, कुदि जो, कुदि जो, कुदि जो, कुदि जो। तोरा तोरा सनक बेटा के हमरा कोनो काज नहि। कुदि जो समोसा। की करबी बुआ हे? हमरा नीचे चल, ना नहीं कर। रौ, हम नहीं जेबौ। नहीं नहीं, तू आ। है, हम नहीं जेबौ। आ। है, हम नहीं जेबौ। नहीं, तू आ। है, हम नहीं गलत जेबौ। काम नहीं कर। है, हम नहीं जेबौ, हम नहीं जेबौ। चल तू जा। है, हम नहीं जेबौ। अरे यार, तू जा ना। है, हम नहीं अरे जेबौ। यार, तू रे। है, हम नहीं जेबौ। रे रे है, हम नहीं जेबौ। है, नहीं बैठबौ। रे, बाप किया रे, नहि गिर गेला बाप तऽ? रे, तू। किया नहि गिर गेला तऽ? हैं? आब जाइ छियौ रस्सी किनै लऽ। हे, रस्सी किनै लए जाइ छँ? की करबो रस्सी? करो फांसी लगेबो? गाछ में बान्हबै हो। गाछ में लगा कऽ फांसी लगेबो तऽ जो लगा लेगा। नहि लगबो? नहीं लगेबो। तब की करबी रौ? झूला झूलबै, झूला झूलबै। ओ बोय, तऽ बापो से 64 निकललै रौ। भाग काका हो, कहबै झूला ना छै। बाप तऽ बाप, बेटा 420 भेलै। की कलयुग छै। मिथिला के, मिथिला के लोक कतऽ से कतऽ गेलै। आइ रौ। बाप तऽ बाप, बेटा 420 भेलै। अरे जो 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 जो, जतऽ जबाक छै जो, जो भाइ जो, तोरा संग पिंड छोड़ाबी जो। काका जो। ई छोरा तऽ सही में बड़ी खतरनाक निकलल हो। हाँ हाँ, जा दे, जा दे, जा दे, जो जो। जो, छोड़ यहाँ।